छी। अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ जे पूजा कोना करब से विधि लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ, जे कोना पूजा करब से अपने सबके हम सुना रहल छी जे कोना कोना पूजा करब। हला हम कोन छी अहाँके कहऽवला, हमरा कहाँ किछु अबैए, हम तऽ नहि ज्ञानी छी, मूर्ख चपाट गमार लोक छी। अपने सबके माता रानीके कृपा होइ छै तऽ अपने सब हौसला दै छियै तऽ हमरा कनिक बाजऽ अबै छै, तऽ अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ। पूजा कोना करब बरसाइतके, चाहे नव विवाह भेल छनि चाहे पुरान विवाह भेल छनि, दुनूके पूजाके विधि दै छियनि, से अपने सब ध्यानसँ सुनब आओर लाइक करब, सब्सक्राइब करब आओर कहऽके नहि बिसरब। से सुनू अपने सब। देखियौ, नहाय खायके दिन नहा सोना लेब, माथसँ नहा लेब, चाहे नव विवाह भेल रहनि तऽ चाहे पुरान विवाह भेल रहनि, से एक दिन पहिले नहेथिन खेथिन, नहेथिन जरूर माथसँ। जाहि दिन बरसाइत रहतै ताहि दिन भूलि कऽ नहि नहायब, नाभी डुबा कऽ बहुत दोख लिखै छै, सोहागपर क्षति अबै छै। ताहि लए एक दिन पहिलही नहा सोना कऽ पवित्र भऽ कऽ आओर रातिमे हुनकर गौर बनतनि, माथमे तेल पड़तनि, सिन्दूर पड़तनि, सोहागिनक तेल सिन्दूर देथिन, चॉकलेट बिस्कुट देथिन कनिआँके। ओही रातिमे जे छनि से खोँइछ बन्हेतनि, ओही रातिमे गौर बनतनि, ओही रातिमे हुनका खोँइछ सब बन्हाकऽ धरेतनि। प्रात भेने बरसाइतके अहाँ नहा सोना लेब, निवृत भऽ जायब। बर्दाश्त नहि अइ तऽ चाय पानि पीब लेब, किछु पानि शरबत पीब लेब। बड़ा ताव रहै छै ओहि दिन, जे अमावस्याके दिन बहुत ताव रहै छै। ई ज्येष्ठक अमावस्या जे छै से बड़ा ताव रहै छै। ओहि दिनके अमावस्या रहै छै ने, ओहि दिन कहीँ जे रहै छै रातिमे जे कहै छै चन्द्रमा से नहि उगै छै। आओर अमावस्याके दिन छै, बड़ा अन्हार रहै छै राति। एहिमे लोक पूजाके होइ छै तऽ बड्ड ताव रहै छै। बरसाइतके दिन बड्ड ताव रहै छै, तऽ की करब? चाय पानि पीबऽके हैत तऽ पीब लेब। एहिमे नियम नहि छै जे नहि पियब, पीब लेब। पी लेब तखन जाकऽ अहाँ पूजाके ओरियान करब। सब वस्त्र सब चीज गोसाउनि परमे गीत भऽ जायत, केश कंघी कऽ लेब, सब शृङ्गार कऽ लेब, 16 शृङ्गार बत्तीसो आभरण सब कऽ लेब, तखन पहिर लेब, लहठी पहिर लेब, साड़ी कपड़ा सब पहिर लेब, खोँइछ रहत देने सब खोँइछ बना पयर रङ्गि लेब, बिछिया पहिर लेब, पायल पहिर लेब। नहि अइ चाँदीके तऽ किनुओ जरूर पहिर लेब बिछिया पायल। बिछिया पायलके बहुत महत्व छै एहिमे। खोँइछके, बिछिया पायलके, जोड़ुआ सिन्दूरके, पटमासिके, ई सब कऽ लेब, तखन बड़ गाछ लग जायब। नहि बड़ गाछ लग जायब तऽ अहाँ घरेमे पूजा करब डाढ़ि लाबिकऽ, तऽ ओहिठमन बोहनी माथपर धऽ कऽ हाथमे साजी लऽ कऽ, बोहनीपर आम रहत, हाथमे साजी रहत कनिआँ बरवला, ओहिमे बियनि रहत, एकटा हाथमे साजी लेब, बोहनीके गलामे जे छै से बरक 7टा बरके जे बना लेब उड़ीदक बड़, आओर हुनका गलामे लगा देबनि। आओर ओ गलासँ टूटै छै। ओ की भेल? तब ओ लऽ कऽ माथपर बोहनी आओर हाथमे साजी धऽ कऽ जायब, आओर जा कऽ ओहिठमन कम्बल ओछा कऽ बैसब आओर पलथी मारिकऽ बैसब, जाँघ तरमे जे छै से बोहनीके धऽ लेब, आओर तखन पूजा करऽ लए बैसब। सबसँ पहिले साठिके नवेद पड़त, गौरीके नवेद पड़त। ओहिठमन जे छै से सबसँ पहिले अहाँ गाछके लगमे पहिले गणेश जीके पूजा कऽ देबनि। गणेशके पूजा कयलाके बाद गौरीके पूजा कऽ लेब। गौरीके पूजा कयलाके बाद दीप जे छै से मानिक जरा लेब पहिलही ओहिठमन। एहि बादल पातिलमे से ओहिमे दीप जरा देबै, ओहि दीपमे एकटा पैसा धऽ देबै, तखन दीप जरा लेब। दीप जरा कऽ तखन गौरीके, पहिने गणेशके पूजा कऽ लेब, तखन गौरीके पूजा करब, तखन जा कऽ गौरीके पूजा भेलाके बादमे, गौरक पूजा भेलाके बादमे अहाँ जे छै से तखन हैत अहाँके साठिके नवेद धऽ लेब। साठिके नवेद धेलाके बादमे अहाँ जे छै से बरक पूजा हेतै। गौरके नवेद भेलाके बादमे आओर साठिके नवेद धेलाके बादमे अहाँके कथा हेतै। सब चीज नवेद धेलाके बादमे कथा हेतै। कथाके बादमे, कथा पढ़लाके बादमे अहाँ विषहाराके जे छै से लाबा दूध दऽ देबनि। लाबा जखन देबनि तखन एना कऽ कऽ अहाँ हुनका एना कऽ लाबा उझलि देब, आओर एना कऽ बोहनीके जे छै से जाँघ तरमे धऽ देब। कथा भेलाके बाद आधा कथा भऽ जायत तऽ कहबै हुनका सबके जे ओ गलामे जे रहत बोहनीके गलामे बड़, तकरा हुनका आगाँ मुँहेके जे फेकब से कहबै हमर मर दिअ, आओर पाछाँ मुँहेके जे फेकबै तऽ कहबै तू अपन बर ले। हुनका बरके अहाँ पकड़ने छियनि तऽ बर दिअ। हुनका बर लऽ कऽ कहबै बर तोँ ले, हमर मर दे। मर देत तखन ने अहाँ हुनका अपना सतुत्वसँ मरके जियाएब। अपन मरके माँगब तऽ आगाँ मुँहे, आओर हुनका बरके देब तऽ पाछाँ मुँहे कहिकऽ चारि बेर रहै छै तऽ चारि सात टा रहै छै, 3 बेर हुनका बर देबनि आओर 4 बेर अपन मर लेब, आगा मुँहे कऽ कऽ फेकब। सब चीज 7 बेर होइ छै। कैला ई जे छै सूर्यके परिक्रमा 7 बेर होइ छै। 7 बेर जे अपना सबके विवाह होइ छै से बन्धन 7 बेर होइ छै। 7 बेर ई 7के जे छै अपना सबके से बहुत शुभ छै। 7के जे छै से बहुत लोक शुभ करै छै। से बुझै छियै कि जे सब गोटा जे छै से सिन्दूर जे पड़ै छै लोकके, आओर तखन 7 फेरा लगबै छी तऽ 7 बेर अहाँके जे छै धागा बान्हऽके। लोक कहै छै हम 3 बेर बान्हब, 7 बेर बान्हऽके चाही धागा, 3 बेर नहि। तखन ई पूजा केलाके बाद फेर बरमे थप्पा लगा देबै, बियन सबमे थप्पा लगा देबै, आममे थप्पा लगा देबै। फेर बरके हुनका थप्पा लगा कऽ हुनका जे छनि से 7 बेर जल देबनि घुमि घुमि कऽ आम लऽ कऽ। 7 टा कते लोक आम देलक, कते लोक एकेटा आमसँ 7 बेर परिक्रमा केलक। 7 बेर परिक्रमा कऽ कऽ 7 बेर बियन डोला कऽ, 7 टा बियन कैला दियाइ छै ओहि लए, 7 बेर बियन डोला देबनि। 7 बेर हुनका जे छनि से कलावा लपेट देबनि आओर हुनका 7 ठमन थप्पा देबनि। सबमे थप्पा लगा कऽ बियनसँ 7 बेर हौँक देबनि, हुनका जाँति देबनि, गला लगा लेब। तखन जाकऽ हुनका पानि जल सब जे छनि से बादमे पड़ै छै, पहिने एते पूजा भेलाके बाद। तखन कनिआँ बरक विवाह लास्टमे होइ छै। कनिआँ बरक विवाह करा देबनि। विवाह करेलाके बादमे सब चीजके उसरगि लेब, गोर लागि लेब, घरपर आयब, सबके प्रणाम करब, सङ्ग बैसब। 7टा 5टा नहि 7टा, 7टा सोहागिनके सङ्ग बैसायब। सोहागिनके खुआबऽके बड्ड महत्व छै एहिमे। 7टा सोहागिनके सङ्ग बैसायब। सङ्ग बैसाबऽमे खीर रहल, रोके आम रहल, केला रहल, मिठाइ रहल, सबके खुएलक बैसा कऽ। कनियो बैसल खाइ लए। आब कनिआ रहल तऽ कनिआ नहि खेलक, आङ्गुर बोरि लेलक, सोहागिनके खुआ देलक। तऽ कनिआ अपन ओहिठाम बैसल रहल, सोहागिन सब चलि गेल तऽ कनिआ बैस कऽ खेलक, पानि पीलक। साँझ पड़ऽसँ पहिले, सूर्य डूबऽसँ पहिले पानि पी लेलक कनिआ, आओर तखन रातिमे नहि खेलक, पानि पी लेलक कनिआ। ई गोसाउनक फेर आयब ओहिठमनसँ पूजा कऽ कऽ तऽ गोसाउनके सेहो गोर लागब, बड़का जेठकाके गोर लागब। औङ्कुरी सबके देबनि खोँइछ, खोँइछ देबनि, कनिए खोँइछ देथिन, चनाके औङ्कुरी रहतै से, मूँगके औङ्कुरीसँ साइठके नैवेद्य पड़तनि, दही सब रहबे करतनि सबटा। तऽ अपने सबके ई पूजाके विधि विधान दऽ देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।